कते बेर भए गेलै। बुझाइ छै हटियामे लोग सब सामान कीन लेने होतै, हमरा खातिर बचल खुचल होतै कि नहि होतै से नहि जानि। आइ जेबै बहुते सामान खरीदबै। गे तू हटिया गेल छली गा? हाँ, हम गेल छली, हम चलो अइलिए। हटिया लगले छै कि उसरि गेलै? तू जाइ छी हटिया गै? हाँ। तोरा बुते होतो सामान किनेला? हाँ। आ वाईफाई कतऽ गेलू से तू जाइ छी हटिया? उ पागल छै। पागल उ कि तू छी पागल? उ है पागल, ओकरा बते कोनो सामान किनल खरीदल नहीं होय है। ए तोरा बुते भ जतौ। हमरा बते नहीं होते त तू हमर काम कर दे छी। त हटिया जाई लोग तब झोरा लके जाई कि हैंड बैग लके जाई है? हम कुछो लके जा, तोरा से मतलब छो कोनो? तू तो सब बता छे। के बता छे? कोई माँ कोई भाग जो बताई हमें तो मैं जो ना। मुंह लगा लाबे का जो पकाल भी नहीं तान। के पागल छे? ओए माँ। अभी हम झोटा पकड़ के लीरी बीरी कर देबो। ई पगल के कोनो दिमाग नहीं। ओए माँ गोई पकड़ पकड़बे का अभी? बक तू जो देखा तेरे मुंह लगैले बेकार। हे तोरा सिया के खा लो। सुतला में रहिए गे बहिना लाली से जपलंगिया, सपना देखलिए सपना देखलिए गे बहिना भारिया जगुतवा, सुतल में रही सुतल में रहिए गे बहिना लाली से जपलंगिया, सुतल में रही सुतल। बाबू। हाँ। पढ़ऽ जाइ छै, सर के कोनो काम पड़ि गेलै ने। हाँ। तऽ पैसा मांगू दाना। धोआ उनको। हाँ। धोआ कहाँ आई गई? हमरा कहलक सर कहि देलक तऽ हम कहि देलियै। है तऽ दोसर महीना में लेती तऽ नहीं होते? आब ओकरा जरूरी काम पड़ि गेलै, ओहिसँ नहि मंगलक। हमरो लग कहाँ उपाय? देखऽ ने जेबू में। देखे जेबी में, देख कथी देखती जेबी में, बुझल नहीं रहती पाई है कि नहीं से। एना कर न तऽ। हाँ कह ना। तऽ ताबत कहिए 1000 रुपया लू आ 1000 महीना ओहि 1000 ओहि महीना में दू। हाँ होतै। आ 1000 लग हम जाइ छी बाजार। हाँ। तू झोरा ला, ला झोरा। लाजो आ एना जे गीत गबैत रहै छल, हम पढ़मे बहुते डिस्टर्ब होइत रहै। नहि गीत गाबै। कथिला डिस्टर्ब होते? ला तऽ हम जाइ छियै पढ़ऽ। जो, जो। पढ़ाइयो लिखाइमे तते खर्चा होइ छै। अच्छा ठीके है, खराब काममे खर्चा नहि ने होइ छै, होइ छै तऽ पढ़ाइए लिखाइमे। आब हम जाइ छी बाजार। बुझलिए बुझलिए बुझली? हाँ? घरमे नहि छै, कतऽ गेलै ई? परेशान कऽ के धऽ देलक हमरा, कखनो घरमे नहि रहै छै। आब कतऽ गेलै की गेलै? सब घर तक खुलले है, कुत्ता बिलाइ ढुकि जेतै तब कतऽ खोजी हम ओकरा? सब काम धंधा सब ओहने पड़ल है, सब सामान जेना तेना फेकल है। कतऽ गेलै की गेलै, हम कतऽ खोजिए? हमरा ई जियऽ नहि देत कहियो, हमरा चैन से नहि रह देत। ओकरा हम ये कोठिया, एक बात कहिया? कथी? तू तऽ नहि लगै छली पढ़ऽ वाला आ पढ़े ला जाइ छी, बकरी नहि चलबै जेबही? ए कि बुंटी, तू नहीं बुझबी, आइ काल्हि नहीं पढ़ले आदमी के बढ़िया लड़की भेटी है आ पतबो करी। हाँ आब बुझाय तोर दिमाग खुजि गेलो। अते दिन से कहै छलै तऽ नहि दिमाग में घुसै छलौ। अगे आब बात समझ में एलै। अते दिन से कोनो छोरी के लाइन मारी छलियै तऽ भावे नहीं दै छलै। हैं तू पढ़ै छी छोरी पटवा लागी कि पढ़ लिख कऽ कुछो इंजीनियर डॉक्टर बनि जेबही तऽ नामो बाबू सबके रोशन होतौ। बुंटी, एगो बात कहियौ? हाँ कह ना। गे हमरा डर लगै है। कह ना। हमर क्रिया खो तब हम खबो। एहन कोन बात है से क्रिया तोर खइयौ? क्रिया खैबे? हाँ ले, तू मरि जाय हम तोर कसम खाइ छौ, नहीं कहो ककरो कहबो। तू हमरा बहुते नीक लगै छै। कने नीक लगै ओ सब, सब पढ़ि लिख ले पहिने, चल पढ़ि लिख लेबै ना। माथा खराब कऽ के धइ। ओ भैया भैया भैया, सुन तऽ कहली हमर बिजली के देखला कनिया के? हाँ देखलियो बैग तैग टाँग के से बाजार दिसन गेलो। हमरा तऽ बुझाइत है ककरो बियाह शादी में जाय हो। बेगो टेंगो है। हाँ पूरे स्टैंडर्ड बुझाइ छलैया। ओफ, हमरा ई जिया नहीं देते भैया, कथी कहिया, घर में सब गेट सेट खुले है, अब कतऽ गेले गेले कोनो पते नहीं है। हम देखलियो जाइत, लेकिन हम टोकलिए नहीं, आ एहि दुआरे नहीं टोकलिए कि जहियन तहिया ओ बेइज्जती बात कर लगे, ताहि दुआरे कहलियै ओकरा टोकनाइ बेकार है। हम अपन पतली गल से निकलि गेलियै। ओहो निके कहलह भैया जे नहीं टोकलह, नहीं तो ओहो कोनो बात कहि देती, ओहो एगो टेंशन अलगे भऽ जेती। अच्छा, गेलै कोनी में है? मंदिर वाला रोड हो ने? हाँ। तऽ वही से सीधे रोड पकड़लकै, बायाँ पर जाइ से नहि, सीधे ओ चलि जाइते रहि गेलौ। एकटा गप कह, एते परेशानी तोरा उठाओल होइ हो आ ओकरा कोनो नीक डॉक्टर से ढंग से इलाज करा देबी तऽ नहि होतौ? ओ भैया, कते सम्पत्तिए छै हमरा, सब घर घराड़ी सब बेच देबै ने तैयो ओकरा नीक नहि हेतै। ताहि दुआरे भैया की, खैर भैया, छोड़ा अभी ओ बात, हम कनि देखै छियै तऽ ओहो कतहु हाँ, चलि देखी जेतै तऽ कहीं हमरा मुश्किल भऽ जेतै। कतहु बूढ़ उड़ जेतौ ने तऽ फेर परेशानी बढ़तौ, देखी। हेतै भैया। दुखा गेल, जिरा लै छी। टांग दुखा गेलै ग, अते दूर है न हटिया। ठीक भऽ जो न, कनि देर जिरा लै छियै ओकर बाद। कते दूर बाजार है, कखनो जाओ लेट भऽ जेतै, नीक जाइ छी अभी। बैठल छै। ऐ सुन, कतऽ तैयार भऽ गेली ई हुलिया बना के आँय? हटिया। एके थप्पड़ मारबो ने हम। चमेटा देबो न। हटिया दै छै, मुँह जे लगै छै, हालत एहने कऽ के हटिया जेतै लोक। केहन लगे हुलिया? अब ये हटिया जेबै ना तऽ छोरा से लाइने लागि जेतै ग। हटिया जे जाइ छी तऽ संगमे तऽ एको रुपया छौ ने, तऽ तू कैला जाइ छी हटिया? ओहिने। कतऽ से आनले पैसा? नहीं लावली, हटिया वाला दुकान वाला ओहिने ते दऽ देते हमरा सामान मुँहे। चल। देख। घर चल। हट, जेबै हटिया। घर चल, चल घर। हट, तोरा तो घर दुआर नहीं है तो चलाल गार्जियन नहीं है तो बनल, हमरा अपने बनत है गार्जियन। तोरा तऽ एगो काम ढंग से हेबे नहि करै छै, तू घर के अगर देख। तोरा होइ छै ढंग? देबो हम अखनी, हम फेर कहलियो, सुन, चल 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 चल, तोरा के एक बार कहै छियौ, घर नहि सुनै छी तू बात, हैं? नहीं जेबै। देखी देखी। हेलो मन ठीक। तोरा अखनी चल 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 चल, दोनों कर्म, चल घर चल, उठ। ए, दिमाग नाम का चीज हमरे कपार में छिट गेला, हैं? तोरा दिमाग ने गू वाला दिमाग, लंगुरिया पिलवा काट तो। कहै छै, उठ, चल ना। नहीं जेबै हम, तो रहबै। चल ना। नहीं जेबै हम, तोरा जेबै हम। खत्मे। कथी लए मारै छी एकरा? दिमाग खा लेने छै भैया हौ। हेबे करे ओने तऽ कथी करबी? देखा था केहन दशा है, आ एको संग में एकोटा पाइ नहीं है, आ ई हटिया जाए। हमे ते मेकअप के लिखा काका हटिया जाला। हटिया जाके कथी करबा तू? घरे जा, घरे जा। अथी ल। उठा उठा उठा, घरे चल। है मारै छी के? चल, उठ, चल। कैला मारै छी तो? परेशान कर। उठा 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 त उठा, चल घरे, चल घरे, घरे चल। हटिया जमा। हटिया फेर उसे बैठ गेली, अब ना है हटिया, जा घरे, घरे चल जा। चल घर चल। हम तोरा नहीं रहब, हम दूसरे बियाह करबे। हाँ, दूसरे करिया। मारबो एगो के तू। तो घरे जा तब ना, घरे जाके दोसर बियाह करिया, जा। कर हिल। जा जा, ल जा जा। हाँ हाँ, छोड़ छोड़ छोड़। सार के हूँ। अरे ओकरा दिमाग नहीं है, पागल है, ताहि दुआरे ओना करै छै, तऽ तहूँ ओहने भऽ जाबा। कते दिन हम बर्दाश्त करबै? एकरा फुसला पनिया के जहीमे हाँ कहै छी तहीमे करहो ने। अरे हमरा ओहि दिना तीन छौकी खींच लेलक, हम किछु करबे नहि केलियै, आब की करबै? घरो के सब गेट सब खुले छोड़ देने छै। चल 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 चल। चलि देने छै एकदम बाजार। फेर कहीं ओहिमे ओम्हर से कहीं आओर कतहु नहि चलि जाओ। रुक एकरा। चल चल चल। हे! हाय, चल चल चल। मौगी हमरा परेशान कऽ के धऽ देलक। केना के एकरा हम समझेबै? हमरा अपने आप समझ से बाहर भऽ गेल बुझाइया। आब दारू पिए पड़तै ना। दारू तऽ पीबै, लेकिन एक दिन समस्या सॉल्व हेतै, सब दिनके लागि तऽ नहि छुटकारा मिलतै। एना नहि हेतै। की करू, नहि करू? ठीके छै, देखै छियै हम कोनो रास्ता। और अहूँ के बहुते काम करे पड़ैया ना। हाँ ओही दुआरे आ उ जे एतै ने तऽ हमरो सहयोग करतै, अहूँके सहयोग करतै। नीक होतौ, तू कर ले, हमहूँ कर लेबै निकाह साइन। अरे तू नहीं, हम करबै। हम तू करबी ने कनिया? हाँ, हम तो कनिया। हमहूँ कर लेबै तऽ सब गोरा मिल के रहबै। नहीं, हम जे करबै ने तो ओही में सब आदमी मिल के रहबै। सब आदमी? हाँ। होते, तू जकरा से करबी ना शादी, हम ओकरे से कर लेबै, होते तब मिल के रहबी सब गोरा। भक्तेरी के। अच्छा होते होते तू ओकरे से कर लिए भेलै ने। हाँ, आ उ एतै ना हाँ। निकाह कनिया, तऽ ओकरा जरा हम कनिया बहुरिया खेलबै, तऽ हमर गुडिया छै ने, गुडिया कीन देने रही तू। अच्छा सब खेलिए। हाँ सब ओकरे जरे खेलबै, तऽ हम नहि जेबौ ककरो अंगना नहि, हेतै हेतै। अपने अंगना में खेलबै। तू खेलबी ना? हाँ हम खेलबै। होते तऽ कर ले। सुन ना, तऽ कखनी लाबी कनिया के? चल ना लाबै लए, हमहूँ जाइ छियौ, चल ना। तक दिमाग खराब छै, तुरते थोड़ी होतै। ठीक छै, सब कुछ मिलै छै तकर बाद ने। तोरा बियाहे करे के होतै, एहिमे कोन बड़का बात भए गेलै? कोनो तू कतऽ कहै छै विदेश लए कऽ जेबही से भीड़ पड़ै छै, प्लेन के टिकट कटाबी। अच्छा भेले भेले, अस्थिर रह। चल ना तऽ। चुप, पहिले काम कर। केना चुप? ले हमी चुप, तू काम कर, हम आबै छियै तकर बाद 2-3 4 दिन के बाद। 2-3-4 दिन के बाद? हाँ तब फिक्स करबै। ओते जो। अच्छा तेरे तू काम कर, काम कर। आ नहीं ये तो कनिया तो तोरा मुड़िया मचड़ देबो।